गेदा गेदा तेल साबुन नहि छलै घर पर, कनि लऽ लै छियै एकरा दोकान में। राजू रे। हाँ। दोकाने पर छियै? हाँ, दोकाने कहलियौ पर कि एगो छियै। करू तेल के शीशी देला एक पुआ वाला। एक पुआ वाला यहाँ पे राखल छोले। आ कपड़ा धोला साबुन दे दे एगो। कपड़ा धोला साबुन ई ले, कपड़ा धोला क्या गोले भी एके गो दे दे ना। एके ले ले। हाँ, फेर पैसा होतै तऽ लऽ के जेबै। ए। कहलियौ कि बर्तन में जरा झूस दऽ दिते। बर्तन मुझे बोला। हाँ, या छौ। हाँ, या आई ल छौ। कॉपी गए। कथी? एगो बात कहियौ। कथी रे? तू ओतै छी गए, सासुर नहि गेलही? ओतऽ छी तऽ कथी भेलै? तोरा भारी लगै छौ से तोरा घर ए मे नहि छियौ? नहि, हम एने पूछि लेलहुँ, हमर मन तू ओतऽ नहि छी ताहि दुआरे पूछि लेलियौ। हाँ, तऽ सामने में कथी हमर भूत बैठल हौ? पुछबी तू कैला रे? भारी लगै छै तोरा? कैला पिता गेलै, हम एहने पूछि लेलियौ। एहने पूछे जा कहाँ ना। हाँ, आते छियै, कनि काज है के हमरा बाबू के, ताहि दुआरे नहि जाइ छी कतौ बाहर। हाँ, कोना नहीं रहते नहिरा में? सासुर में तो घर वाला रखबे नहीं करे है तो रहते नहीं नहिरा में? बाप के देहरी नहीं निपते आय? ओहन मुंह बनैले है जे सासुर में रहते? अहाँके किया छाती फटे हैया? छियै नैहर में तऽ अपन बाप के घर में छियै हम। हमरा किया कि अहाँके छाती घर में छियै? फटत? आँय? परवो नहीं तो हम कैला छियै नहि छी से हमही बुझै छी कि अहाँ सब बुझै छियै? हाँ, भर टोला में बेटी सब नहीं है, आरो के कहाँ बेटी सब रहे है? एकरे ना हित कि बाप माय के देहरी निप रहल है आ सास ससुर मार पीट के भगैले आ घर वाला रखबे नहीं करे है। अहाँ ना बेसी बाजू नहीं। अतः हमर अगर माय जिंदा रहते ना तऽ हमहूँ नहि एतऽ रहितियै। ओ तऽ हमर बाबू बूढ़ ठहरे तऽ के देते कऽ धऽ कऽ खाइ लए? ओहि दुआरे छियै, कोनो अपना मर्जी से नहि। हमरा लग अहाँ बहाना नहीं करू। सोलह नी मोन है कि बाप माय के रहू घर में अगोर के। अच्छा, ले ले ले, तू सब हल्ला नहीं कर। फोपी, पैसा देबी कि लिखेबी खाता में? खाता में लिख दी। ले, ठीक छै, लिख दे। एकर मुंह ले, तू देखना सब पीत जो लगै हल्ला है। नहीं कर, आरो गई की सब हेतै। अहाँके मुंह देखै छी तऽ हमरा ए, पीत अहाँके देखै छी, अहाँके घर खेला मांगे जाइ छी हम अहाँके। ए, तऽ हल्ला नहीं करू ना। बैठल छी। आरो हमरा गई की सब मांगो ला हेतै। जेबै तऽ हम नहि देब वाली छी। ए, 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 भगाम छाँटि के अहाँ। बाजल नहि करू, कहै छी हम। दोकान में नहीं झगड़ा ओ करू ना। गाँव घर के छी भौजाई, ताहि दुआरे कहि देली। एना हमरा कोन जरूरी है अहाँके कोनो बात बजे के? अहाँ अपना घर से मतलब राखू। केकरा घर में नून पड़ले, तरकारी में नहीं पड़ले, से देखऽ के जरूरी नहीं छै, बुझलियै? हम अहाँके घर में जेबो करै ले छी देखे कॉफी ला। ले, तऽ ले ओहि कॉफी, हाथ पर बात चलेलखिन तऽ कहि देली अहाँके हमर कोनो बात। कस्टमर और घूरे छै तऽ अहाँ दुनू के झगड़ा देख ले। फोफी, तू चल जो तभी हो। चल चल जाओ कहना। जो। खाली बौआ यौ। हाँ, कहू ना। हमरो कनि सामान सब दऽ की दिअ। लेबै, प्याज दऽ की दिअ लेबै? 1 किलो। हाँ। 2 किलो आलू दऽ दिअ। 2 किलो आलू? हाँ। ले, ठीक छै, हम दऽ दै छी। जहाँ कतौ जाइ छी चौक चौराहा कनि घूमै फिरै लए कि लोक सब इएह कहैया, आइ हो चुनालाल भाई, तोहर बेटी तऽ एतै ह, एतै ह, 6 महीना भऽ गेला एतऽ बेटीके रहला, आँय सासुर किया ने भेज दै छ? बुझ, आइ हो भाई, बेटीके रखने छी अपना सुखे कि हम दोसराके सुखे रखने छी? दोसरके की जाइ है? आँय, दोसरके चाउर दल के घटे घर से? भाई, जे हमर कनिया रहै छल बेचारी तऽ ओ कऽ धऽ कऽ दै छल। आब जहिया से कनिया मरल तहिया से बेटी अपन रहैया, कऽ धऽ कऽ खिबैया। आँय, एकेटा आशा यऽ, बेटाके बियाह शादी करब जब पुतहु चलि आयत घरमे, तकर बाद अपन बेटी अपन जेतै। हमर दाय, दाय छा गे? हाँ बाबू, एमरे छियै, खाना पीना बना रहल छियै। हमर बेटी कते ख्याल राखै है कन हमरा। आँय, देख तक खाना पीना चढ़ा देलकै हवे। आँय, सब काम काज कऽ के आ खानो पीना चढ़ा दे। दाय, कथी बनबै छ? रोटी, आलू सिम के तरकारी और दाल के तड़का बना रहल छियै। आहाहाहा, तोरा हाथ के तरकारी आ दालि के तड़का खाय में ततेक आनंद आबैत रहैया, बहुत आनंद आबैया बेटी। आँय, की कहै छ, मन तऽ करैत रहैया कि कटोरा चटैत रही। कहलियौ की दाइ? हाँ बाबू। कनि एक मिनट एने आइ तऽ हमरा न आबा न कनि। की कहै छ? कहलियौ दाइ। कथी? बाज न। कहै तऽ हमरा अपने लाज लागैया कहैत। की कहियौ, खैर बेटी छै, कहबो नहि तऽ दुख केना बुझबै हमरो? बाबू, जे भी बात है हमरा कहल कर। की कहियौ दाइ, अरे जहाँ जाइ छी चौक चौराहा घूमै फिरै लए, गाँव घरमे घूमै फिरै छी तऽ गाँव घरके लोक सब की कहैत रहै, ताना मारैत रहैया हमरा, आइयो चुनालाल भाई, जिंदगी भरि बेटीके अपने दरवाजा पर रखबै? आँय, ओकरा बियाह शादी के लिए ओकरा सासुर किया नहि भेज दै छियै? से सब कहैत रहैया, ताना मारैत रहैया तरह तरह के। की कहै छै, कहैत रहै कि की केलक अहाँके बेटीके, छोड़ि देलक अहाँके दामाद, से सब कहैत रहैया। बाबू। हमरा तऽ चलनाइ मुश्किल भऽ गेल दाइ। गाँव समाज के लोग के की छै, ओनाहिते ताना मारैत रहै छै। तोरा की लगै है, हमरा ताना नहि मारे है? हमरो 10 लोग 10 रंग के बात कहैत रहै है। जहाँ जाऊ वहाँ न सासुर छोड़ के नैहर में अब गरसिया काटे है, बाप मतार के देहरी निपे है, की के नहीं हमरा लोग सब कहे है, की के नहीं कहे, लेकिन की करिए, हमरा ओकरा सबके बात के कोनो फर्क नहीं पड़े है। आए कोनो फर्क नहीं, खाली तू ठीक छा ना हमर बाबू, तू छा त तू ठीक रह खाली। देख हमरा गांव समाज के लोग सब कोनो मतलब नहीं है। हमर कहै के तात्पर्य ई छलो कि लमान के फोन करता ह आ चलि जैतौ तू अपना सासु, आ नहीं जब हक तऽ लमानो की कहता, आँय की कहता? बाबू अगर हम जे चल जेबा तो फिर तोरा बना सुना के के खिएता खाना पीना, के देता बना के खाइला? हाय कहता भैया के के देते क के खाइला, केना के कर सकबा दोनों मर्दे पुरुष घर में? हाय जे माय हमर जिंदा रहते त की हम तो रहती है कि हम अपन सासुर में बैसती है? अतः के तो हमरा कोनो टेंशन नहीं, अतः माय रहते तोहर ख्याल रखते, भैया के ख्याल रखते, जहाँ तक कि हमरो ख्याल रखते, जे भी कोई भी बात रहते दुख के या सुख के सब बात हम माई के कहती है। लेकिन की करूँ जब माई हमारी दुनिया छोड़ के चल गेलखिन तब केकरा से की कहिए? दाई मन उदास नहीं करा, नहीं करा मन उदास। अब केकरा केकरा समझाइए, केकरा केकरा दुनिया समझाइए? वाला के परवाह किनको नहीं कर, हर ओकरा सबके आदत है कह के कह दह, जे भी कहे के कह दह। गाँव वाला सबके की छै, गाँव घरुआ के तऽ इएह छै, ताना मारे है एक दोसर के। उ सब थोड़बे बुझै है कि मजबूरी है नहीं मजबूरी है, ई सब नहीं बुझै है। खैर ई सब बात छोड़, कहलियो हाँ? तोरा भाई हरा शंख के नहीं देखै छौ, कतऽ गेलौ? पता नहीं कतऽ गेलै, हमरो होते कतऽ गेल, हमरा की पता कतऽ गेलै हन। हम तऽ घर के काम काज में लगल रहै छी। देखो हमर रोटियो जरि गेल। जा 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 तू जा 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 ई बुझाक ई सरबा झुना लाल हमर बेटा कहाँ चलि गेल से नहीं कहि। नाम नाम हम शादी करबै, हम शादी करबै, नाम नाम हम शादी करबै, नाम नाम। अरे तोरी में ई सरबा के देखक बियाह करे ला जे तर फड़ा लिया, अखन के हम एकरा बतबै। नाम नाम हम शादी करबै, बियाह बियाह। सरवा कहाँ के नहीं कर बियाह करे ला जे तर फड़ा लिया तऽ विवाह करे ले तर फेरे रे। आई कलयुग में तो भाई सोझ साथ तो भाई पड़ल छै। आई टेढ़ बकला उठो भुटवा सबसे के बियाह करते रे, के बियाह करते? तू तऽ भुटबे छौ, तोहर केना विवाह भेला रे? हमर केना बियाह भेलै? उ तऽ झूठ फंसा कर बज के मौसा हमर बियाह करा देलक, तब जाके तू एगो हरा शंख बेटा हमर पैदा लेले हन। तऽ नहि तऽ हमरो करा दा विवाह रे। तोरो खातिर तऽ हम झूठ फंसा कर बाजै छी, लेकिन कहाँ होइ छौ? आ ई जे अल्लाह ढल्ला वाला जे पेंट पहिर के आ नाम नाम हम बियाह करबै से जे कहि रहल छी, तोरा 20 दिन कहने छलियौ ना रे, शर्ट पेंट बढ़िया से एकदम जूता मोजा लगा के चश्मा लगा के डिल डॉल में रही। हाँ आ या कल बाकल जका एना जे रोड पर बौले भी लोक सब देखी देखैयो तऽ की कहै? लोक की कहतै? लोक की कहै? तोरा लाज लागै छै, लोक कहै छै। के तोरा पूछतौ रे, के पूछतौ एना जे रभी तऽ? ओ नहि पूछै। आब जहिया हम कऽ लेबै शादी तहिया तू हमरा नहि मार देतौ। हाँ, कहि दै छियौ। चल जो, चल जो, उड़ैल जो। ओ हम केना तो चलि जायब ककरो। सरवा मारबो हम, उड़ाइते देब हम अखन। बस तू बनि जेबै तब कऽ देबक शादी की। हमरा तऽ भाई जिंदगी भर के लिए दुखे दुख लिखल या, दुखे दुख लिखल या। जहिया से बहु मरल तहिया से दुख, एक बहु के कारण दुख लिखल या, एक तोहर कारण, तोरा लाइक के हमरा दुख लिखल या, तोहर बियाह नहि होय, आ एक हमरा बेटी के लाइक के दुख लिखल या। बुझक तऽ अगर जे लमनमा चलि एतै तऽ नहि जानि की करतै नहि करतै से नहि जानि। हर गांव में सबकी पत्नी है, सब अपने अपने घर पे रहती है। अब मेरे पत्नी देखो ना, नहरा में बैसी हुई है, नहरा में बैठी हुई है। हम राजस्थान क्या रहने लग गए, वो नहरा में रहने रहने लग गई है। आ, कोई इसको कहने वाला है? और जाते हैं अपना ससुर को इतना बात कहेंगे, इतना बात कहेंगे, उसका पानी हम पथ कर देंगे हम। और उसको भी हम बात करेंगे अपना पत्नी को। हाँ, घर छोड़कर वहाँ पे ओगनी हुई है। मेरा घर पे क्या होता होगा क्या नहीं होता होगा एक बार भी सोचती है? हाँ, एक बार भी सोचती है? आज जाते हैं, आज इतना हम बेइज्जती करेंगे दोनों बाप बेटी का, तो कुछ कहने के लायक नहीं। आइ हो बाबू, कैला मार लगा तू भैया के? आय कैला मार लगा? आइ उ सबके शादी बियाह होय है, देखे है भैया त भैया के न शौक लगे है कि काश हमरो शादी बियाह होते, हमरो घर वाली है हमरा घर में। आय सबके शौक लगे, आ तैला तू मारे लगे छै। कथि भेलै टाक टाक पेन लगे त अपन शौक पूरा करे गए तऽ धर फरेला से हेतै? आय एकर बियाह भऽ जेतै तू यहाँ कहत आँय? तो ते मारला से समझ जेते भैया कौन धिया पुता से तू मार देबा हर बात में अरे जर जुआन भले भले हाथ के छोटे तैसे की लेकिन जर जुआन न छै हां गे बेटी गे गे हम तऽ एहि दुआरे एकरा मारलियै देखी तऽ कहाँ कतऽ से ई पाग आ माला आनि के आ माथामे पिहेर लेलकै आँय, आ कहै छलै ई बन्हा पर से नाम नाम हमर बियाह हेतै आब किया ई गाँव घरके लोक सब देखत आ कते हिमताइ वाला बात हेतै आँय, लोक सब हंसबे तुसबे नहि करतै कहतै आकल बाकल बेटा केना करि रहलै ओकर आँय, लेकिन ताहि के चलते हम एकरा नहि मारलियै गे गे एकरा से बेसी तऽ हम धर पर आयल छी कि हम चाहै छी हमरो बेटाके बियाह शादी सबेर सकाल भऽ जैते ताकि घरनी अयतै घरमे काम काज करतै तू फ्री भऽ जैता तू सासुर जाके बैसतह की कहै छै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया करू तऽ करू की यौ पाहुन कौन पहचाना नहीं यौ नहि पहचान लिअ हमरा नहीं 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 यौ सरोजनी लागब ओ अरे कैसे पहचानूंगा मैं तो राजस्थान में रहता हूँ बुझो आइयो एते एते दिन पर जे सासुर अयबै तऽ केना गाँव घर के लोक सबके पहचानबै आँय ओ मेरे शादी में बिदकरी आप ही थी हाँ हाँ हम भी छलै बैठ बैसू एतऽ पर thank you thank you प्रणाम आइयो केहन छी अहाँ अहाँके कोनो विलास शरम नहि होइए जे कनियाके नैहरामे छोड़ले छियै आँय दिन समय खराब चलै है देखै छियै केहन केहन बात सब उठैत रहै है एक मिनट एक मिनट एक मिनट अब ये कैसे कह दी कि मेरा लाज शर्म अरे मैंने छोड़ा है वो खुद पे खुद चली आई है अरे मैं राजस्थान में काम करता हूँ अब मेरे मम्मी पापा को छोड़ के और यहाँ पे आ गए नैहरा में अब मेरे मम्मी पापा का क्या बीत रहा है वो मैं जानता हूँ बुझो आँय घर वाली से उ घर वाला से ऊपर घर वाली भऽ जेतै ई तऽ अपना हाथ में है कि घर वाली के लगाम केना कसे के है आँय अरे भाभी जी मैंने उसको समझा दिया था कि मैं राजस्थान जा रहा हूँ मेरे मम्मी पापा का ख्याल रखना और एक बार भी नहीं फोन करी कि मैं नहरा जा रही हूँ अब मुंह उठा के चल दी अब मेरे मम्मी पापा मुझे फोन करके बताया है बताया है कितना दिन से रह रही एक बार भी खोर पिसार नहीं है इसीलिए मैं गुस्सा तामस में काम छोड़ के आया हूँ मैं अपने ससुराल में हाँ नैहरो में तो उदामे चलैया कोन नैहरा में शासन में है क्या आँय? क्या कह रही की हो कहै छी एक दिन जे दोकान पर हमरा मिलल छलक तऽ हमरा की कहै छलै हमर घरवाला कुत्ता कमीना है हमर सास ससुर कमीना है सास ससुर एहन है ओहन है आ हमरा जे सुनलो तहिया से हमरा बड़ा टेंशन भऽ गेल बुझियौ तऽ यानी एते कि एहन बेटी यानी पुतोह के कि शिक्षा मुझे गाली दिया मेरे हाँ। पापा को गाली दी मेरे मम्मी को गाली दी बाबूजी दिया की कहै छलै ओकरा बाप के हम धोती में झाड़ा फिरबै उसको इतना मजा कि मेरे पापा को ऐसा ऐसा गाली दी हाँ बुझियो एते अहाँ के घर बहुत हो गया। तलाक चतुर है भाभी जी आपने जो बताया ना मेरा दिमाग खोल दी बहुत हो गया अब सर से पानी उठ यौ, चुकी हम है तऽ कहै छी ने हमरा पास बांस है लऽ जाओ 20-25 बांस मारब ना तो ओकर दिमाग अरे ठिकाना पर लागि मारने जेतै। से ज्यादा उसको ऐसा सजा देंगे ना कुछ जिंदगी भर तड़पती रहेगी उसको हम तलाक दे देंगे तलाक किया देबै हम जा कहै छी रहे कि हैं। जाने से मार दियो ना जान से मारेंगे तो हम उल्टे ना फंस जाएंगे जाते उसको तलाक देंगे कि क्यों घूट घूट के तड़प तड़प के मरेगी जा रहे हैं हम आ मजा आबि गेलै माचिस में तीली बार देलियै हँ आब सिर्फ आगि लगै के इंतजार है ससुर जी चौरा पट्टी वाले कहाँ गेल यहाँ सब बाहर निकलू मेहमान दाय दाय गे मेहमान एलखुन मेहमान एलखुन मेहमान बैसू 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 अरे कौन मेहमान मर गया रहा सब मेहमान मर गया कत्ता हम बैठू दाओ हटाओ एकरा सबके मेहमान ई केहन बात बाजि रहल छी अहाँ आँय? केहन बात बाजि रहल छी अरे एलहुँ खुशी खुशी अहाँ एह, बैसू ने बैसै लए दै छी अहाँके तऽ अहाँ फेकै छियै हर घिस ने हम बैठब एक क्षण भी ना बैठब यहाँ पर हम अपना बेटी का मन बढ़े छियै ऐसे कहू ना मन बढ़ेने छियै हाँ बुझियौ ई केहन बात बाजै छथिन मन मेहमान बढ़ेने छै ठीक हम बाजै छी अरे की बाजि रहल छी अहाँ? हमर मन किया बढ़त हमर बाबू अहाँके बाबू हाजी के मन बढ़ेने है ताहि दुआरे बेटी के ससुराल के छोड़ के आ नैहरा में बसल छी हमर माय बाप के छोड़ के एतऽ बसल छी हम एक राजस्थान के लिए काम करे की हाँ अहाँ हमरा माय बाप के एक बार देखभाल केली एक बार खोज विचार केली एक बार हमरा से फोन केली कि हम नैहरा जाइ छी हाँ मन नहि बढ़ेने तऽ की बढ़ेने अहाँके सब जवाब दिअ हमरा अहाँ जवाब दे बाबूजी मेहमान देखियौ अरे कोन बेटी नहि अपन नैहरा आबै छै आँय आइ हमर बेटी चलि एलै नैहरा ताहि खातिर एते तमसेबै। तमसेबै नहीं हैं? अरे अपने सुखे ना हम शादी केने छली कि हमर माय बाप के देखभाल करत, हमर घर के देखभाल करत, ई खा के देखभाल करतै हैं? ई तऽ अपन नैहरा हो गेलै हन, आज सबके देखभाल करे हन, अपन पेट पाले एलै हन कि हमरा खाए के कमी नहीं है घर में। बताओ ना कि भूखे बैठे के कमी नहीं है, कि बाथरूम लैट्रिन के कमी नहीं है, कथी के कमी नहीं है? सब बताओ, हमरा जवाब दिया तब जवाब दे। ठीक ही बाजि रहल छै, हमरा कुछो समझ में नहीं आवे आखिर की भऽ गेल अहाँके। अरे एतऽ जब छियै तऽ मजबूरिये ने छियै। मजबूरी समझता हूँ तुम्हारे क्या मत। हाँ एक बात और बाबूजी, बैसू पहिले, पहिले बैसू। और ओ नहीं आपकी तो- भी ओ नहीं तो मेहमान, अरे बेटी दाटी छे, अरे नहीं रे मेरे तऽ कोनो कोनो सुखे है दुखे नहीं छै। आइ आइ अहाँ तऽ जानबे करै छी हमरा घरमे कोइ करनाहार नहि यऽ, करनी नहि यऽ। कोइ करनाहार रहिते तऽ हम अपना बेटीके अपना ओतऽ नहि राखितहुँ। अरे जे जब तक हमरा बेटाके बियाह शादी नहि भेलै तब तक हम चाहलहुँ अपना बेटीके राखू अपना ओतऽ आ कऽ धऽ के खुआत पियात। बाबूजी अरे आपको बेटी को यहीं पे रखना था तो शादी क्यों करवाए आप? रखते यहीं पर क्यों करवाए शादी ब्याह? हमको जवाब दीजिए ना। और एक बात और, आपकी बेटी मुझे गरियाती है, ठीक है, मुझे गरियाई, पर यहाँ तक देखिए मेरी मम्मी को मेरे पापा को एक गाली देती है ये। हम गारि देलिए अपन सास ससुर के? नहीं, दूसरा आके गाली दिया, तुमने गाली दी तो हो। केहन बात कर छी, हम किया गारि देबै? ई बात अहाँके के कहलक? हमर बेटी अहाँके किया गरियत? अहाँ बाबू माय के किया गरियत? आँय? के कहलकै से मालूम यऽ? हमर बेटी ओहन नहीं है जे ककरो गारि देतै। नहीं नहीं, दूध का धुआं अहाँ के बेटी ना। जेहन भाई हमर बहिन छै, तेहन ओहो घर में रखै। ए, चुप करू। कथी चुप रहू? हरा देखै छै संसार पार्वती कहीं के हरा संसार। फिर ने जा दे गरमा में। बौआ, बौआ शांत रह, शांत रह। तू किया कुछ बाजै छै? आ केना हमरा मालूम चललै मालूम यऽ? केना हमरा पता चललै? की कहलै अहाँके? अरे जे हमरा शादी में बिदकरी जे बनल छलै ने से हमरा सब बात कहलक, गाँव में टपली आ सब रंग के हमरा बात कहलक कि हमरा बारे में की कहे, हमरा मम्मी पापा के बारे में की कहे अहाँके बेटी, सब हमरा कहलक हन। बुझि गेलियै बाबू, बुझला केकरा बारे में कहै छै? केकरा बारे में बेटी? बमा वाली के बारे में। बमा वाली? हाँ, ओ हमरो जहाँ से कहैत रहै छलै। ओहो, अब जाके समझ में आयल। नेमान, अहाँके कोई कान फूकि देलक आ ओहि बात से अहाँ उड़ै लगलहुँ। आँय? अरे दोसर दोसर तेसर के की छै? आँय? गौआ घरुआ के की छै? अरे अहाँ तऽ बुझिते छियै कि दोसर तेसर की करतै, दोसर बेटी के घरे उजाड़तै ना। आँय? जब ओ घर नहि बसा सकैया तऽ घर उजाड़े में ओकरा की जाइए? आँय कहियो। तब ठीक है ओ अहाँके भड़केलक नेमान, जे एहि तरहके बात कहबै तऽ लेमान अपन पिनपिनेतै, ओकरा बेटीके मारतै, ओकरा ससुरके गारि देतै। और एहि बात दुआरे यहाँ जहाँ तक बात रहल यहाँ मम्मी पापा के गारि दै के, अरे जेहने हमर अपन माय बाप तेहने अहूँ के माय बाप हमर माय बाप ने भेलै, आ हुनका हम गाली केना देबै? खैर नेमान, अहाँ जएह चाहबै सएह हेतै। अहाँके परिवार यऽ, अहाँके लोक वेद यऽ, अहाँ जतऽ रखबै ओते रहतै हमर बेटी। कहलियौ दाइ, अब जएह नमहन कहै हऽ उएह बातके माना। अब नमहन के मन छै कि हम अपने साथे लऽ जाय, हम अपने नंग राखी, तऽ आब जतै रखतै नमहन ततै रहै पड़ता। जा तऽ जा, बाबू हम- सासुरे में रहिह तू। तऽ हम मना कहिया केलिए कि हम नहीं रहब सासुर में? अरे दुखे न छलिए, हाँ कि सुखे छलिए? आँय? की करबह? जे माय बाप हमरा जन्म देलक वही बाप के हम छोड़ दियो नहीं ते दुख में। अब नमहन नहीं समझे छ तू, दोसर के बहकावा में आबि के आइ देखा केहन केहन बात बाजि देलका। आँय? कोई बात नहीं बाबू। हम नहीं चाहे छी कि हमर बेटी के घर उजड़ जाए, हम तऽ ई चाहै छी कि हमर बेटी के जते घर बसए ओते नीक रहत, ओते हमरा खुशी मिलत, आ ओते खुशी मिलत। जाउ मेहमान, लऽ जा सकै छी अपना परिवार के, लऽ जा सकै छी, हमरा नहि जरूरी यऽ। अरे हम तऽ उएह दिन बिसरि गेलहुँ अपना बेटीके, जाहि दिन अपन बेटीके हाथ अहाँके हाथमे दऽ देलहुँ उएह दिन समझि गेलहुँ कि बेटी पराया धन होइ छै, पराया धन होइ छै। लऽ जा सकै छी। बाबूजी बाबूजी, हम ककरो बहकावा पे हमरा गलत मनमे भावना आबि गेलै, ताहि दुआरे हम हिनका उल्टा सीधा कहि देलियनि। क्षमा कर देथिन। हम पित्त तामसमे एलहुँ अहाँसँ आओर हमरा एहन एहन बात कहलक कि हम मनमे हम की की सोचलियै, हम तलाक दऽ देबै, ई कऽ देबै, मनमे तऽ बहुते किछु हम सोचने छलहुँ, मगर क्षमा चाहै छी। हम सब आब समझि गेलहुँ। खैर, अगर रहैके छलै तऽ हमरा कमसँ कम पूछि लितै ने। देखू, ओनाहितो हमर बेटी ओनाहिते नहि आयल छल, अपना मनसँ नहि आयल छल। हमही कहने छलियै, दाया करे धरे वाला नहि यऽ कोइ, दूगो सोहारी पका के दीह तू। इएह दुआरे बजेने छलियै, कोनो अपना सुखे नहि बजेने छलहुँ। तऽ कमसँ कम हिनको तऽ फर्ज पड़ै है कि कनि अपना घरवलासँ पूछि ली फोन कऽ के। गलती तऽ एकरोमे ने छै ने बाबूजी? खैर नमहर, कोइ बात नहि। हम मानली कोई अपन बात गलती। नहीं। ठीक है, चलू। जाओ दा। चलू। जाओ। गोर लगै छै बाबू। नीके रहा दाई। गोर लगै छी। गोर लगै। नीके रहता। गोर लगै छी भाइ। जा जा, तोरा मन हेतऽ तऽ अइह आ नहि मन हेतऽ तऽ नहि अइह, अपना घर दुआरि देखिह। अरे बाबू, केना नहीं अबे? हम माय बाप छूट जेते, कतबो कथो देता। बाबूजी, एबन सरस्वती पूजामे हम एकरा लऽ के एबन हम। नहि, चिन्ता मान। नहि करथिन। नहि। नहि नहि, चिन्ता नहि करथिन, सरस्वती पूजामे आब। चलू चलू एखन। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, केहन केहन लोक सब होइ छै गाम घर के। आइ देखियौ, आइ हमरा जमाए के देखियौ की कहाँ सिखा पढ़ा देलकै, आ ओहिके कारण देखियौ हमर जमाए कते बात हमरा कहलक, हमरा बेटीके कते बात कहलकै, की से की भऽ जैतै आइ। आइ जब अपने हम नहि राजी होइतहुँ, नहि अपने से बिदागरी करितहुँ बेटीके, आइ तऽ हमरा बेटीके एते तक कि घर तोड़ैके बात भऽ गेल छलै। आइ एना करबक चाही? एना नहि करबक चाही। अरे, नहि ककरो घर अहाँ बसा सकै छियै तऽ अहाँ उजाइरो नहि सकै छियै ककरो घर। आइयो बेटी डाटी छलै, अपन नैहरा नहि आबि सकै छै, 6 महीना साल भरि नहि रहि सकै छै। अब अहें सब कहियौ, चिड़ियो जब भरि दिन उड़ै छै तऽ साँझके घर अपना वापस चलि आबै छै घोसलामे। आँय, आ बेटी एलै तऽ कोन बुरा काम केलकै यौ, कोन गलत काज केलकै? आँय, आ ताहि खातिर देखियौ लोक सब कते सिखा पढ़ा देलकै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमरा गाँवके लोक सब केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।